बड़ दयालु छै गे बहिना दुखिया के करै छै उधार काकी बम सब किछु दान पुण्य कऽ लिअ गोर लागै छी काकी बम सब किछु दान पुण्य कऽ लिअ बम चाची बम किछु दान पुण्य कऽ लिअ चाची बम अरे, किछु अरे। दान पुण्य कऽ लिअ गोर लागै छी चाचा बम ए, बोल बम किछु दान पुण्य कऽ लिअ किछु भैया बम भैया बम एक बेर तऽ सुन तऽ लिअ हमरा बेटा के दुनू किडनी फेल है डॉक्टर कहलकै ये दवाई कराबे ला नहीं दवाई करबे तऽ हमर बेटा मर जेतै दीदी बम दीदी अहाँ जे हमरा सबके पीछा तऽ पड़ि गेल छी और नहि हाथ मार बोल बम चाचा अरे सुल्तानगंज सँ गंगा जल भर कऽ अरे कांवर उठेलहुँ कांवर पूजा कर कऽ अब महादेव के नगरी बाबा धाम जेबै सजनिया यहाँ के ये देवघर घुमेबै अरे सुल्तानगंज सँ अरे कांवर उठेलहुँ आ कांवर पूजा कऽ कऽ हाँ देवघर लेल चललहुँ चुप रहू अहाँ आँय? देवघर लेल चल रह करै छियै एगो पच्चर के साथ में लऽ लेलहुँ हन कहाँ देवघर घुमायब अहाँके हमरा इएह चल अहाँके नहि नीक लगैत रहैया अहाँ एलियै तऽ बड़ सुन्दर आ हमर जे छै से बाबू एलै तऽ अहाँके किया एते मोनमे जे छै से तेख लागि गेल हन लगतै किया नहि बापे के लऽ कऽ अयतहुँ हमरा किया लऽ कऽ अयलहुँ हन आँय बात बजैया बुझहक अरे अपने तऽ सब जाइ छै लेकिन घर में जे बूढ़ ठेर रहे ओकरो ने लोग पार उतारे छै ये तऽ भरि गांव के बुढ़बा बुढ़िया के लऽ ली तऽ केना छोड़ि देलियै गे ओकरो सबके लऽ ली तऽ बुझो हम सोचलियै दुनू प्राणी जायब छुट्टा जान रहब हर जगह पर सेल्फी घिचायब फलको नदी जिलेबिया मोड़ हर जगह जतो जतो रुकब ततो ततो सेल्फी घिचायब लेकिन बज्जर खसल सब शौक और मान हमर धरल के धरल रहि गेल ए बुढ़बा के चक्कर में अरे कते मुंह कान बिचका रहल है देवघर के रास्ता में छियै बोलबम के रास्ता में छियै एतऽ तऽ अहाँके हर हर महादेव बोलबम बोलबम बजै चलबै ने बजै लए कहाँ छोड़ै छियै हे महादेव हे महादेव केहन नटिनिया मौगी के हमरा दऽ देलहुँ एँ एक नंबर घरो पर लड़ाई करैत रहै छै आ रस्तो में लड़ाई करैया तोरा से नीक तऽ बगल वाली के लऽ तू तऽ बढ़िया रहिते जा लए तो नहि लए तो ए बम सब किछु दान पुण्य कऽ लिअ गरीबके दियौ किछो ए बम सब किछु दान पुण्य कऽ लिअ गोर लागै छी बम सब किछु दान पुण्य कऽ लिअ हम गरीब छी इएह सब मांगि तांगि के खाइ छी माय बाबू नहि यऽ ए बम सब किछु दान पुण्य कऽ लिअ ए बम सब किछु दान पुण्य कऽ लिअ बोल बम बोल बम ए बम सब बोल बम। किछु दान पुण्य कऽ लिअ आ, बम बोल बम किछु दान पुण्य कऽ लिअ किछु दान पुण्य कऽ लिअ बम अरे अरे एना की बीच रास्ता में गोर लागै छी गोर लागै छी अच्छा किछु दान पुण्य कऽ लिअ बम बोल बम लागै छी बोल बम भऽ गेलै बम अरे आगे बढ़ू ना चलू ना देखै छियै रास्ता बहारै छै कमरथुआ सब जे कांवरिया सब जाइ छै तऽ पैरमे कंकड़ नहि गड़ै ताहि दुआरे बेचारा जे छै से हैया रास्ता बहारि रहलै हन पानिसँ जे छै से रास्ताके ठंडाबै छै पैर सब पर दै छै कि कांवरियाके पैर ठंडाय एकरा 10-20 रुपैआ दऽ देबै तऽ की भऽ जेतै चुप रहू ई पैसा कमाए के टेक्निक छै एकरा सबके बुझलियै ना और अते दैत जे रहबै ना भरि रास्ता दैत जेबै तऽ अपना पास फूटी कौड़ी नहि बचत ताहि दुआरे चलू आगे अरे एना थोड़े छै दान देलासँ थोड़े जे छै से घटि जाइ छै रुको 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 ए बम चलू ना रुकू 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 दऽ दै छियै बेचाराके आउ इम्हर आउ हलिया एहने भरि रास्ता दैते 5 गो रुपैआमे भऽ जायत बम एते खर्च करै छियै कम से कम एको सौ रुपया दियौ ने आँ? खाय पियै मे कते उड़ा दैत हेबै बम अरे भरि रास्ता दैते जाइके छै ने कते एतै कते सबके दैके छै ने हमहूँ गरीब छी आँ? खाय बिनु मरि रहल छी बुझहक काम काज करते से नहीं होते मांगे जाए के खेत हमरा सबके काम काज में के रखते से कहू बम के रखते कि देह चोरा के रखै है हलियै। देह चोरा के हलिया जे छै चलू से ना अहाँ के बटुआ देली बेकार हम केली पैसा हमरा पास रखे के हलिया 20 गो रुपया राखू 20 गो रुपया राखू भऽ गेलै बोल बम बोल बम बोल बम बोल बम कनि कनि डांस कऽ के देखा दियौ बोल बम बोल बम बोल बम बसा वाले जटा वाले डमरू वाले त्रिशूलधारी बोल बम हर हर महादेव हर देखियौ देखियौ 10-20 गो रुपया दऽ देलियै कते खुश भऽ गेलै ऐं ताहि दुआरे कहै छै जे दान पुण्य केलासँ घटै नहि छै। जाइ छी बम, बोल बम, बोल बम। ए माता बहिन सब, किछु दान पुण्य कऽ लिअ, हम गरीब छी। ए माता बहिन सब, गोर लागै छी माता बहिन सब। समतोला 1 किलो लऽ ले। अच्छा। भरि रास्ता एक एकटा के पोट ओहिमे का छील छील कऽ खेबै, कंठ सुखाइए। ए बाबू, भरि रास्ता जे छै से दोकान लागले छै, चलो ने कतौ देख कऽ खरीदब। संतोला के पोट खेते, संतोला के पोट। आँय? अगर हमर बस चल, वएह संतोला के पोट में जहर मिला के खुआ दे बुढ़बा के, सब बुढ़बा के खुआ देबे, रास्ते में रह जेती। कहलहुँ की, सुनू ने। कथी सुनाउ? आगे जाकर रुकबै दोकान पर में, संतोला ओतऽ खरीदबै 1 किलो बाबू ले। कोनो जरूरी नहीं, चलो चुपचाप आगे बढ़ू। आँय? आगे बढ़ू, बुढ़बा के छोड़ू पीछे, चलू आगे। अरे। पीछे, पीछे के बम सब आगे बढ़ गेलै, अपना सब पिछुआल जाइ छी, पिछुआल जाइ छी। अरे कनिको भगवान देखै छियै? सबके पैर एक रंग नहीं ने देलखिन, कोई आगे कोई पीछे, एनाहिते जाइ छै ने। अहाँ भागल जाइ छियै, बुढ़बा के छोड़ि दै छियै पीछे। तो छोड़ू बुढ़बा के, चलू आगे। हाथ पकड़ने छियै हम, हाथ पकड़ने छियै, चल बाबू। हमर हाथ कखन तो पकड़ता से तो होबे नहीं करैया, बाप के हाथ पकड़ के चलैया। एक बेर तऽ तोहर हाथ पकड़लहुँ जे जीवन भरि पछता रहल छी। चल चलो बाबू। आस लागल, कने पानि दए। पानि दियौ, पानि दियौ बाबू के, पानि दियौ। अरे छोड़ू, पानि दियौ। हमर पानिया छोड़ू ना। अरे बिसलेरी पानि छै बाबू, ला मारा, एक घोट मारा। रुको। देख केना कऽ रहल छै ई नटनिया पानी मौगी। लाबो, ई पानी लाबो। केना? हिनका गला में जे अते बोतल टांगल छै, ओहिमे के पानि की भेलै? की भेलै पानी? आहो, ई 10 गो बोतल के लटंग लेलक हो। ई तऽ लोक पेप्सी पी कऽ फेंक देने छलै बौआ, तऽ उठा तू लेलियै। तू बोलबम जा रहल छ कि कबार चुनै लए जाइ छ? लोक पानि पी कऽ फेंक दै छै, तू उठा लै छ। नहि, अजय पानि छलै ने। हाँ। धारा लगलै तऽ गाड़ि धो लेलियै। अरे डोल डाल कहै छै, डोल डाल कहै छै, ई सब बात नहि बजी रास्ता में। जे हम- बोलबम। जेहन के लके जाब तेहने बोलत। अरे एक मुन्ना दऽ दियौ ने पानि। अरे नहीं देब, चल। सुनने छलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना, दुखिया के करै छै उधार। सुनने छलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना, दुखिया के करै छै उधार। अग्ने अग्ने भीख मंगै छै, ले ले मरुआ धान गे, ले ले मरुआ धान गे। गरा में शोभै सापक माला छै गे बहिना, दुखिया के करै छै उधार। गरा में शोभै सापक माला ए बम छै गे साहब, बहिना, ए माता बहिन बाप, दुखिया के करै ए छै गरीब दुखिया के दियौ उधार। 10 5 रुपया। ये चाची बम, ये बहिन बम सब कुछ दान पुण्य कऽ लिअ, भोला बाबा अहाँ सबके 1 से 21 करत। कुछ दान पुण्य कऽ लिअ। हे माता बहिन सब, हे बोल बम सब कुछ दान पुण्य कऽ लिअ। लाचार छी, दुखियारी छी, गरीब छी, अहाँ सबके ए बाबा बम, अन्न कुछ धन से 5 रुपया भरले 10 रहत। रुपया दान पुण्य कऽ लिअ। ए बम साहब, कुछ दान पुण्य कऽ लिअ, बहुत गरीब छी। हमर बच्चा भूखायल है, घर में खाय ला किछु नहीं है, कुछ दान पुण्य सब कऽ लिअ, इहे दान पुण्य कैले साथ जायत। हे माता बहिन, हे भैया बम, हे काकी बम, दान पुण्य कऽ लिअ, बाबा 1 से 21 करत, घर द्वार सुख संपत्ति से भरल रहत, बाल बच्चा सबके रक्षा करत। बम सब आनंदे रहबय बम भोला के दरबार, आनंदे रहबय बम सब आनंदे रहबय आ बम भोला के दरबार, आ बम सब आनंदे रहबय बम। दान पुण्य कऽ लिअ बम, गोर लगै छी। दान पुण्य कऽ लिअ। जय जय हो माँ, जय हो। हे कृष्ण महाराज, हे कृष्ण महाराज, एकरा सद्बुद्धि दहक, सद्बुद्धि दहक। हरदम जे छै रस्तो पेरा में लड़ाई करै छै ई। हम लड़ाई करै छियै? लड़ाई के जड़तै बुढ़बा, अहाँ बुढ़बा के हटाउ। अरे किया बाबू के पीछे अहाँ पड़ल छियै हो? तू इम्हर आबह, चल चल तू। बौआ। हाँ जाओ। आय। हमरा छोड़ दू, बाप के लगा जाओ। कहलिया बाबू, कोनो बात के मन में दुख नहीं करी हो, एनाहिते होइ छै रास्ता पेरा में। ए बुढ़बा के की दुख होतै? दुख तऽ दोसर के देतै। बोल बम, बोल बम। बाबा नगरिया, ए हे हे, बाबू गिर गेलै। ए चल चल बाबू उठो। कहै छलियै 20 बेर हम नहि लऽ कऽ चलू एहि बुढ़बा के, नहि लऽ कऽ चलू। अरे प्यार ओनाहिते पिसल गेल हेतै। पिसल गेल रहै अस्थिर तहन। से चलो ने, अस्थिर से मना करै छलियै बाबू के जे मोन खराब छै नहि जा, कहलकै हमहूँ जायब हमहूँ, ओतऽ लंगर बटाइ छै, जाकऽ जे छै से ओतऽ खा लिहऽ 5 प्लेट, तू लंगर बटा रहलै हन। सेहनता लागल छल कि प्राण छूटत से पहिले एक बेर भोला बाबा के दर्शन कऽ लैतहुँ। हाँ हाँ चलो भोला बाबा के जल चढ़ा लिह आ कहिह जे 10 साल और उम्र आगे कऽ देतऽ। आँय 10 साल और उम्र आगे कऽ देतऽ। हमरा कोनो इच्छा है। भैया बम, भैया बम, रक्षा करो, किछु धन पुण्य करू बोल भैया बम। बम, भैया बम, हमरा बच्चा के तबियत खराब है, बोल बम। एको गो रुपया नहीं दवाई करावे। बोल बम। मदद करू भैया बम, मदद करू, हमरा बच्चा के तबियत खराब है। अरे बम। किछु दान पुण्य कऽ लिअ। चलू अहाँ, चलू आगे। दीदी बम, दीदी बम, दीदी बम, किछु दान पुण्य करू दीदी बम, किछु दान पुण्य करू। अरे हमरा अस्थिर बच्चा से, के मन अस्थिर से। खराब है। अच्छा अच्छा रुकू रुकू रुकू। कथी रुकू, कथी रुकू? अरे 10 गो रुपया दऽ दै छी, आओ आओ बोल बम। नहि दै के छै। 10 गो रुपया दै छी। मदद करू भैया बम। भैया दै छी, दै छी, 10 गो रुपया दै छी। 10 गो दैया रुपया गे। नहीं होते हमरा बच्चा के। अरे 10 गो रुपया से नहीं हेतै तऽ सब पाइ अहीं के दऽ दियौ। आब कहू एते दूर देवघर जा रहल छियै परिवार के लऽ कऽ, बाबू के लऽ कऽ, आ नहि सब पाइ इम्हरे रास्ता में कऽ देबै तऽ फेर हम सब केना की घुमि कऽ देखे एबै? से लागि रहल अहाँ सब धनिक मनिक घर के छी। बस बाबा के, किछु मदद करू। बाबा के आराधियौ कि हम सब एनाहिते भरल पूरल रही। नहि नहि, धनिक छी तऽ अहीं पर लुटा दू सबटा पाइ। भैया बम, भैया बम, एक बेर तऽ सुनि तऽ लिअ, हमरा बेटा के दुनू किडनी फेल है, डॉक्टर कहलकै ये दवाई कराबे ला, नहीं दवाई करेबे तऽ हमर बेटा मरि जेतै, रक्षा करू भैया बम। चलू महादेव के जे छै से नगरी देवघर जाउ आ बाबा के सुमरियौ, सब बाबा कष्ट पूरा कऽ देथिन, सब कष्ट जे छै से मेटा देथिन। दीदी बाबा रक्षा करू हमरा बच्चा के। बोले बा। छोड़ू हमर पैर, छोड़ू। बोले बम। ए केना कऽ रहल छियै अहाँ? कथी केना करै छियै? अहाँके बर्ताय आबैया? बाबू पकड़ो पकड़ो। बोल बम। कहलहुँ दुख सुख तऽ सबके साथ छै, उएहमे इंसान सब किछु देखैत चलै छै ने। आँय संसारमे एनाहिते जे छै कोइ अमीर छै तऽ कोइ गरीब छै। आँय आ एना जे छै से अहाँ रोड पर मे कनबै खिचबै कबरियाके जाय नहि देबै तऽ फेर केना देवघर जा पेतै? भैया बा, हमर घरे वाला हमरा छोड़ के चलि गेल, दारू सारा पीते पीते कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै सेहो नहि पता छै। आ एगो बेटा छलै, एकरो सहारे जिए छलै, ये बेटा के तबियत खराब भऽ गेल, अहाँ सब नहि मदद करबै तऽ के मदद करतै? कथी खिस्सा सुनै छी? उठू ना। अरे एक मिनट रुकू ने। बम सही बात हमर माय कहैया, अब हमरा हमरा नहीं बुझाया कि हम जीवे। मदद करू, गोर पर। अरे अरे हमरा पैर नहीं, हमरा पैर नहीं पकड़ू अहाँ, पाप नहीं चढ़ाउ। महादेव करथिन कि ठीक भऽ जायत अहाँके लड़का, बुझलियै? महादेव कखनो गरीब के साथ में अन्याय नहीं करै छथिन। एक सेकंड रुकि जाउ। एक सेकंड रुकू नहि, अरे चलू बढ़ू। अरे रुकू रुकू रुकू। चलू ना। अरे रुकू ने, रुकू एक सेकंड रुकि जाउ। कहलहुँ कि हिनकर बच्चा के बहुत तबियत तऽ खराब, हम की करियै? किडनी फेल छै तऽ कहै कथी छै। हेतै तऽ? अरे अपना सब की हेतै, महादेव के जल चढ़ा कऽ चलि आयब, 100-200 के पान प्रसाद लऽ लेब, बाकी जे पाइ रुपैआ छै 10,000 रुपैआ दऽ दै छियै एकरा। 10,000? अरे की करबै? अरे हमरा लग 500 निकलबे नहि करे, एकरा 10,000 देबै? हम तऽ गलती केली कि अहाँके पाइ के बटुआ समझा देली। आँय भरि रास्ता पाइ बैठते अबै छी, दान पुण्य करते अबै छी, अरे हमरा एते दान पुण्य नहि करे के यऽ। अरे भगवान अपना सबके सब किछु देनहे छथिन, अगर कोनो गरीब के मदद कऽ देबै तऽ की हेतै? देने देखियौ छै तऽ अपना करनी सँ, एकरा सबके बाँटे ला नहि। चलू चुपचाप दीदी बाबू, अहाँ जे हमरा सबके पीछा तऽ पड़ि गेल छी, और नहीं हाथ मांगल पीछे पड़ल हा के पीछे पड़ल हा, और कुछ नहीं होय मांगल। चलू निकलो तो सब, चलू आगे पढ़ू। अरे अहाँ के दिमाग खराब भऽ गेल हन की? हैं कल धक्का मारि देलियै गरीब के? किया नहीं मारिया? किया जिद के नहीं के पाई दिया, पाई दिया, हम कर्ज धारने छोकर। अरे कर्जा नहीं धारने छियै हम, अहाँ जा रहल छी धर्म करै ले आ रास्ता में एहन पाप करबै, कोनो गरीब के धक्का मारबै, केकरो अहाँ गारि देबै, तऽ ओ कोन भेलै धर्म केनाइ? हैं कांवर लऽ कऽ गंगाजल लऽ कऽ जा रहल छी महादेव के देवघर चढ़बै ले, हैं एतऽ अहाँ पाप कऽ रहल छी। 5-10 रुपया दऽ देबै तऽ हमरा अहाँके की घटि जेतै? हैं 5-10 रुपया दै देतै एलो हन भरि रास्ता, लेकिन एतऽ कहै छी 10,000 रुपया दऽ देबै तऽ अपना पास कथी रहतै? अरे ओकर बेटा के दुनू किडनी फेल छै। तऽ फेल छै तऽ फेल छै, हम की अरे करियै? 2000 4000 कऽ कऽ एनाहिते सब आदमी दऽ देबै तऽ ओकरो बेटा तऽ जी सकैया ने? कि गरीब के जियऽ के अधिकार नहि छै? हमरा अहाँ भगवान, हमरा अहाँके भगवान एते देने यऽ, ओहिमे से कनि चलि जेतै तऽ की हेतै? बाबूजी चल, नहीं रहे के है, चल चल, रुक रुक कऽ सबके दान पुण्य कर। अरे सुनू ने बाबू, कामर लाबो, कामर लाओ। जय महादेव। एक मिनट आबू, इम्हर आउ तऽ, उठू अहाँ। हे भगवान, हमरा उठू। कोन पाप लागल? इम्हर आउ। अहाँके साथे हम ये- इम्हर आउ कातमे। कहलियै जे अगर मानि लिअ जे हम 5000 10,000 दए देब तऽ ओहिसँ तऽ समस्याके समाधान नहि ने हेतै। आँय, ओतबेमे अहाँके बेटाके तऽ नहि भऽ सकत इलाज। भैया, कनको कनको सब कमरिया देते तऽ वही से हमरा बेटा के इलाज भऽ जेतै। अहाँ चलू चलू, एकर मीठी मीठी बात में नेबै की पता हैं, की पता केकर बात सच है, झूठो बजत होतै हैं। मदद अरे झूठ बजे ई सब मांगा के टेक्निक है, आदत हो एकरा सब के झूठ बोले की। एगो बात कहू अहाँके? कथी कहू? ई महादेव, महादेव अपना सबसँ परीक्षा लऽ रहल छथिन। जब भक्त एतऽसँ देवघर जाइ छै ने तऽ रास्तामे कतेको रूपमे महादेव अबै छथिन आओर एनाहिते भक्त सबसँ परीक्षा लैत रहै छथिन। ई देखै छथिन कि भक्तके मनमे श्रद्धा भक्ति भाव छै कि नहि, दया छै कि नहि। जे इंसानके दया नहि, जे इंसानके माया नहि, तऽ ओ इंसानके कथीके? इंसानके इंसानियत जिंदा रहबाक चाही। रुकू। हे भगवान, तैयो पैसा निकालि कऽ दै है के तैयो दै है। दऽ दियौ सबटा पाइ दऽ दियौ। हमरा किया हमर बात है तऽ कोनो कहलहुँ जे हमरा पास एते तऽ नहि छै पैसा कि हम अहाँके बेटाके जे छै से किडनी दिया सकी, लेकिन हमरा पास जएह पैसा यऽ एहिमे सँ 500 रुपैआ हम राखि लै छी। लिअ अहाँ 500 रुपैआ। पहला राख लू, ओहो दऽ दियौ। पहला राखू 500 रुपैआ। 500 रुपैआ राखि लै छी जाहिसँ पान प्रसाद लेब, आ बाँकी ई सारा पैसा लिअ, ई सारा पैसा अहाँके जे छै से बेटाके इलाजमे काम आयत। भोला बाबा अहाँके कहिया सामान बनेने रहे, अहाँ हमरा बच्चा के दवाई करे में मदद कर रहल छी, कहियो अहाँके अंदर के हर हर भंडार महादेव, नहि खाली होय। हर हर महादेव, हर हर महादेव। हे महादेव, जेनाहिते संसार में सब सुखी छै तेनाहिते हिनको खुशी राखू, एनाहिते सुखी राखू। हमरा नहि गोर लागू, महादेव के आशीर्वाद छै। महादेव के एना नहि करू बम, अहाँ सब हमर सबके पैर नहि पकड़ू। महादेव के नाम लिअ, जरूर पार उतारथिन महादेव। जय बहुत महादेव। बहुत दयालु छथिन। गरीब दुखिया सब हुनका दरबार में पहुंच जाइ छै। जे आदमी के चलि नहि होइ छै से कांवर उठा कऽ और से देखै छियै देवघर पहुंच जाइ छै। तऽ सब महादेव के चमत्कार छै। हम तऽ ई कहब कि अहूँ कांवर उठा कऽ अपना लड़का के साथे देवघर एक बेर चलि जाउ। हमरा पूरा आशा ने विश्वास है कि महादेव जरूर अहाँके जे एहि दुखसँ निवारथिन। कामर तऽ हमरा सबके अभी नहीं है ना, तभी हम जाओ सबके साथ सुल्तानगंज चलि जाओ और ओतऽसँ कांवर लऽ कऽ गंगाजल लऽ कऽ अहूँ सब देवघर जाओ। ठीक है। बाबा जरूर अहूँ सबके कष्ट दूर करता। ठीक छै बम। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव। चलू, हँ लिअ पैसा। हम नहीं लेबै पैसा, सब पाइ लुटा के लिअ पैसा। बुझक कहाँ लुटा देलियै? अरे सबसँ बड़ा तऽ ई शरीर कीमती छै। ई शरीर रहतै तऽ कतेको पैसा आबैत रहतै आओर जाइत रहतै। आँय, केकरो मदद केलासँ इंसान थोड़े गरीब भऽ जाइ छै। हम अहाँ मदद कऽ देलियै तऽ गरीब थोड़े भेलियै। अरे पान प्रसाद लए तऽ पैसा राखि लेलियै ने, आओर हमरा अहाँके पैसासँ अगर ओकर बीमारी ठीक भऽ जाय, आँय, ओ स्वस्थ भऽ जाय, तऽ एहिसँ बड़ा आओर पैघ बात की भऽ सकैए? देखू, तमसाउ पिताउ नहि, आओर एक बेर अहाँ महादेवके नाम लऽ लिअ। हम किया तमसायब? अहाँ हर हर जे करू महादेव, से करू ना। हर हर महादेव कहि दियौ। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बोल बम। बोल बम। एना थोड़े होइ छै, हँसि कऽ बजल जाइ छै ने, हँसि कऽ झूमैत नाचैत गाबैत तब महादेवके नाम लऽ कऽ चलल जाइ छै। आँय, जब अहाँ हँसैत गाबैत झूमैत चलबै तब जाकऽ हम समझबै कि अहाँके मनमे कोनो प्रकारके जे छै हाँ, दुःख कलेश हाँ, नहि यऽ। नहीं है हमरा मन में कोनो दुख। चलू तऽ हमरा साथ नारा लगाउ ने। हाँ तऽ चलू ना। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, हर हर महादेव। दर्शक बंधु, जब अहाँ कोनो तीर्थ व्रत करै लए जाइ छी तऽ एहि तरहके रास्ता पेरामे बहुत देखऽ सुनऽ के मिलैए। हम ई नहि कहै छी कि अहाँ सब पाइ रुपैआ लुटा दियौ, लेकिन कहै छै यथाशक्ति तथा भक्ति, जतबे रहए ओतबो लऽ कऽ जरूर गरीबके मदद करबाक चाही, कियाकि ई सब महादेव परीक्षा लैत रहै छथिन। महादेव देखै छथिन कि हमरा भक्तके दया छै कि नहि, आँय, एकरा श्रद्धा छै कि नहि। जकरा दया भाव रहै छै ओकरे महादेव आशीर्वाद दै छथिन। तऽ दर्शक बंधु, अहूँ सब जाइ छी अगर तीर्थ व्रत में तऽ अहूँ सब गरीब के मदद करू। इएह के साथ कमेंट में जरूर हर हर महादेव लिखब और बोलबम के वीडियो देखे लेल हमरा सबके चैनल से बनल रहब। इएह के साथ प्रेम से बाजू बाबा बैद्यनाथ की जय।